जाहिठाम जे राज्य में स्वयं मुख्यमंत्री जी के बयान एते अश्लील, अभद्र, अशिष्ट हुए, तहिठाम अगर सोचि रहल छी कि अश्लीलता अभद्रता राज्य से दूर भऽ जाए तऽ की संभव है? एक तरफ तऽ किछु संगठन सब राज्य में अश्लील गीत आ विभिन्न प्रकार के जे कंटेंट अश्लील बनि रहल है विभिन्न भाषा में, कोनो एकेटा भाषा के बात नहीं कहली, आब तऽ मैथिलियो में बहुत रास गीत या बहुत चीज अश्लील अभद्र बहुत बनि रहल जे कि सोशल मीडिया पर अहाँ देख रहल छी। तऽ एक तरफ कुछ संगठन एकरा समाप्त करऽ के बात करऽ जा रहल है, सरकार से मांग कर रहल है कि अश्लीलता अभद्रता पर प्रतिबंध लगायल जाए, रोक लगायल जाए, लेकिन राज्य के मुख्यमंत्री के जे बयान एते अश्लील अभद्र अबैया तब अहाँ सब विभिन्न माध्यम से इंटरनेट पर या टेलीविजन पर ई बयान देखे लेने हैब नीतीश कुमार जी के, जे विधानसभा में अबैया स्त्री के प्रति, जब नहीं देखने हैब तो जाकर देख लिअ कि स्त्री के प्रति कतेक समान है नीतीश कुमार के मन में, जे कि कोनो आन जगह में नहीं, कोनो महफिल में नहीं या कोनो पुरुष पार्टी में नहीं, बल्कि विधानसभा के अंदर जे बहुत रास महिला सब सेहो उपस्थित छल, महिला सब शर्म से अपन मूड़ी झुका लेलक, लेकिन ओहि समय में नीतीश कुमार जी के नहि तऽ कोनो शर्म आयल नहि कोनो ख्याल, ओहि प्रकार के बयानबाजी करैत रहल। आब जे केओ सब ई बयान नहि देखने हैब अखन तक, ओ बयान अहाँ सबके देखाइयो नहि सकै छी किएक तऽ कॉपीराइट भऽ जेतै, कदाचित ओकर वर्णनो कऽ के अहाँके सुना देती तऽ ओ एतेक अभद्र अश्लील अइ जे कि हम अपना पेज या अपना चैनल पर ओकर वर्णन नहि कऽ सकै छी। एतबे नहि, बहुत रास टीवी चैनल वाला सब अइ जे कि संक्षेप में काटि छाँटि के वर्णन तऽ कऽ दैए, लेकिन ई दृश्य नीतीश कुमार जी के नहि देखा रहल अइ कि अहाँ सब परिवार जे कहियो काल टेलीविजन देखैत हेबै, उहे बच्चा उच्चा सब उपस्थित अइ, कोनो फिल्म उलिम में एहन दृश्य आबि जाइए जे अहाँके चैनल बदलऽ पड़ैए। लेकिन हम जँ ई न्यूज देखैत रही टेलीविजन पर, आ मूल कारण ई वीडियो बनाबऽ के इएह अइ तऽ हमरा नीतीश कुमार जी जे मुख्यमंत्री अइ राज्य के, ओकर बयान सुनैत काल में, किएक तऽ ओहिठाम जे से हमर लड़का सेहो उपस्थित रहए तऽ हमरा चैनल बदलऽ पड़ल। समझ सकै छी कि कतेक अभद्र आ कतेक अश्लील बयान रहे नीतीश कुमार जी के। ओना बहुत रास व्यक्ति अखन तक ई बयान नहि देखने हैब तऽ अहाँ विभिन्न माध्यम से देख सकै छी, हम ओकर चर्चा एहि पर नहि कऽ सकै छी। ओना बयान दैत काल तऽ नीतीश कुमार जी के जे से शर्म नहि आयल, लेकिन एक दिन के बाद भऽ सके गांजा के नशा उतरि गेल होय या कोई ज्ञान देने होय, तब आबि कऽ माफी जरूर मांगैया, अपने आप के शर्मिंदगी महसूस करैया कि हम शर्मसार छी कि एहन बयान के लेल। ओना एकरा सपोर्ट करऽ वाला किछु नेता सबके तखनको तक होश नहि एलै, अनर्गल बयान दैते, लेकिन नीतीश कुमार जी अपने आप के माफी मांगल। लेकिन की खाली माफी मांगला से ही क्षतिपूर्ति भऽ जाइ है? माफी तऽ अहाँ मांगि लेली, लेकिन ई वीडियो जे करोड़ों लोग तक पहुंच गेलै, ऐसे तऽ साफ भऽ गेल कि स्त्री के प्रति अहाँके की भावना अइ, अहाँके की मानसिकता अइ, ओ तऽ देखार भऽ गेल। हम राजनीति के विषय पर वीडियो नहीं बनबैत रही किएक तऽ किछु लोग तुरंत कमेंट कऽ दे कि फलना पार्टी से प्रेरित अइ। हम अहाँ सबसे कहऽ चाहै छी जे कमेंट करै छी कि फलना पार्टी से प्रेरित अइ, तऽ अहाँ जाके बयान कनि सुनियौ, ओहिके बाद जे से अहाँ कमेंट करू कि की एहि तरह के बयान की शोभनीय होइ छै। जेहन बातचीत एगो लफंगा लुच्चा अपना आपस में करिए, ओ लफंगो लुच्चा सब अपना माय बहिन के उपस्थिति में एहन बात नहीं करैत हैत। एहन बात जे से नीतीश कुमार कोनो आन जगह पर नहीं या पर्सनल जगह पर नहीं, बल्कि विधानसभा के अंदर करिए, जे कि बहुत रास महिला उपस्थित रहे आ उ सब शर्मसार सेहो भऽ गेल। किछु लोग तऽ नीतीश कुमार जी के कहि दैए कि जे इनका अंदर में प्रधानमंत्री बनऽ के पूरा गुण है, प्रधानमंत्री मेटेरियल है। हम तऽ ई कहब कि जब प्रधानमंत्री मेटेरियल है तेकर ई कार्यान्वयन सब देख कऽ चुनाव उनाव के मारू गोली, निर्विरोध इनका जैसे प्रधानमंत्री सीधे बनाइए दियो। अच्छा।